नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने की स्वागत है। सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। विपक्षी दल सब आइ आन्दोलनक कार्यक्रम कयलक घोषणा। क्रांति आ परिवर्तन के अभियान एखनो पूरा नहि भेल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। मधेसी पत्रकार समाजक जिला अधिवेशन सम्पन्न। माओवादी नेतृत्वक सरकार निरंकुश बनैत जा रहल एमाले सचिव पोखरेलक आरोप। शैक्षिक अवकाश रुचने लड़ाकू सभक दोसर किस्ता के रकम वितरण आइ भेल सम्पन्न। आ सहज आपूर्ति के लेल अघन 1 गते सँ बाजार में मिलत 2 किसिम के सिलेंडर। सरकार के विरोध करैत आयल सरकार विरोधी अभियान में लागल विपक्षी दल सब आन्दोलन कार्यक्रम घोषणा केने अछि। एमाले पार्टी कार्यालय बल्खु में पत्रकार सम्मेलन कऽ नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले लगायत 15 दल आन्दोलन में हस्ताक्षर केने अछि। आन्दोलन कार्यक्रम अन्तर्गत 2 गते राजधानी में नागरिक समाज संग आन्दोलन के विषय में अन्तर्क्रिया करा के 5 गते व्यापारी, उद्योगपति, अर्थविद सब संग बजेट लगायतक विषय में छलफल कयल जायत। 15 दलक प्रमुख नेता सब हस्ताक्षर केने प्रेस विज्ञप्ति में उपत्यका तथा जिला सब में जमघट क्षेत्रीय स्तर के आम सभा तथा अघन 15 गते सब जिला के प्रमुख जिला अधिकारी के कार्यालय में धरना देल जायत। आइ भेल पत्रकार सम्मेलन में पत्रकार सभक प्रश्न के जवाब दैत एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल यह आन्दोलन से सरकार खसावा के बतौने छलखिन। एखन 15टा पार्टी मात्र विरोधक कार्यक्रम में सहभागी जोड़ना बादो अन्य पार्टी सब आन्दोलनक पूर्व संकेत द रहल बतौने छलखिन। एहि बीच कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल ई आन्दोलन दोसर चरण के आन्दोलन के पूर्व संकेत रहल बतौने छलखिन। एहि बीच पार्टी कार्यालय कोटेश्वर में कयल गेल पत्रकार सम्मेलन में पार्टी प्रवक्ता अग्नि प्रसाद सापकोटा बजेटक सब तैयारी पूरा भऽ चुकल आ स्वीकृति के लेल लायल जा रहल जानकारी देने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई क्रांति आ परिवर्तन के अभियान एखनो पूरा नहि भेल बतौने छलखिन। एकीकृत माओवादी जिला संगठन समिति सिन्धुली कपिल कोट गाविस में कयने आम सभा में संबोधन करैत प्रधानमंत्री भट्टराई क्रांति आ संविधानक बाट तय भेल मुदा पूरा होबऽ नहि सकल बतौने छलखिन। ओ क्रांतिकारी परिवर्तन के मर्म नहि बुझि कऽ कांग्रेस आ एमाले 2047 साल के परिवर्तन के रुचौने आरोप समेत लगौने छलखिन। सिन्धुली जाति विविधता भेल जिला भेल बतबैत ओ एहन रहल तऽ हरेक समस्या समाधान के लेल सरकार कटिबद्ध भऽ कऽ लागत बतौने छलखिन। मधेसी पत्रकार समाज जिला कार्य समिति धुनसाक आइ सम्पन्न अधिवेशन से अध्यक्ष में सुभाष कर्ण सर्वसम्मति से चयन भेला अछि। अधिवेशन आयोजक समितिक संयोजक संतोष कुमार लाल कर्ण के अध्यक्षता में भेल अधिवेशन के बंद सत्र में सर्वसम्मति से नया कार्य समिति चयन कयल गेल अछि। समाजक केन्द्रीय सदस्य राकेश चौधरी तथा अतीश मिश्र के विशेष अतित्व में भेल बंद सत्र उपाध्यक्ष में संतोष कुमार लाल कर्ण, सचिव में बटुकनाथ शाह, सहसचिव में अर्जुन मंडल, कोषाध्यक्ष में संजीव शाह चयन भेला अछि। तहिना सदस्य सब में कैलाश दास, पुषा चौधरी, महेश दास, सुजाता कर्ण, वरुणा कर्ण, संतोष यादव, रविन्द्र शाह लगायतक रहल अछि। 15 सदस्य कार्य समिति में बाँकी 3 गोटे सदस्य पछाड़ी से थपल जायत। एम्हर महाधिवेशन के लेल केन्द्रीय सदस्य में अतीश कुमार मिश्र, वीरेन्द्र रमन, वीरेन्द्र कर्ण तथा संजीव झा चुनल गेल अछि। कार्यक्रम में मधेसी पत्रकार समाजक केन्द्रीय सदस्य राकेश चौधरी, नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामआशीष यादव, वानक उपाध्यक्ष राजेश कर्ण, मधेश मीडिया मिशन के अध्यक्ष शैलेन्द्र झा, प्रेस यूनियनक अध्यक्ष प्रवीण शाह, महासंघ धनुषा शाखा के पूर्व अध्यक्ष अशोक रोनियार, पत्रकार श्याम सुन्दर शशि, सुजीत कुमार झा लगायतक संचार क्षेत्र के व्यक्तित्व से मधेसी पत्रकार के अवस्था के संबंध में चर्च परिचर्च करैत नया कार्य समिति के सफलता की कामना कयने छलखिन। अधिवेशनक उद्घाटन सत्र में राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के धनुषा संयोजक महाशंकर ठाकुर, फोरम गणतांत्रिक के संयोजक सुरेन्द्र मंडल, मधेश क्रांति फोरमक सह संयोजक जगदीश महासेठ, सद्भावना पार्टी के प्रचार सचिव रमन सिंह, तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के नेपालक संयोजक देवेन्द्र यादव, फोरम लोकतांत्रिक प्रतिनिधि राम गोविन्द यादव, तमलोपा के धनुषा क्षेत्र नंबर 4 के अध्यक्ष योगेन्द्र राई लगायतक पार्टी के प्रतिनिधि सब शुभकामना मंतव्य रखने छल। उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ इंडोनेशिया के वाली में भेल वाली डेमोक्रेटिक फोरम 5 सम्मेलन में सहभागी भऽ कऽ आइ स्वदेश फिर्ता भेल अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत उप प्रधानमंत्री श्रेष्ठ अपन भ्रमण सफल भेल बतबैत भ्रमण के क्रम में अपने विभिन्न देशक राष्ट्र अध्यक्ष सब संग मंत्री लगायतक संग भेंटघाट करऽ के संगे नेपाल में जारी शांति प्रक्रिया, संविधान लेखन के भऽ रहल सहमति प्रयास बारे विश्व समुदाय के जानकारी करौने बतौने छलखिन। सम्मेलन में अपने लोकतंत्र, शांति आ विकास अंतर संबंधित विषय भेल उल्लेख करैत लोकतंत्र दायरा गतिशील बनाव के धारणा रखने वो जानकारी देने छलखिन। एक दोसर प्रसंग में उप प्रधानमंत्री श्रेष्ठ सरकार लाबि रहल बजटक राष्ट्रपति के रोकऽ के अधिकार नहि रहल दावी समेत कयने छलखिन। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल एकीकृत माओवादी आ ओकर नेतृत्व के सरकार निरंकुश होइत जा रहल आरोप लगौने छलखिन। सिराक लोहान में भेल अंचल स्तरीय विचार गोष्ठी में नेता पोखरेल देश के निरंकुश शासन दिस लऽ जा रहल आरोप समेत लगौने छलखिन। स्वैच्छिक अवकाश रुसौने 7 डिवीजन के माओवादी के पूर्व लड़ाकू सब दोसर किस्ता के रकम वितरण के काज आइ सम्पन्न भेल अछि। माओवादी सेना के लड़ाकू सब रेखदेख समायोजन तथा पुनर्स्थापन संबंधी विशेष समिति के सचिवालय 2775 गोटे के दोसर किस्ता के रकम वितरण केने जनौलक अछि। 7 डिवीजन अंतर्गत 2812 गोटे के लड़ाकू के स्वैच्छिक अवकाश रुसौने छल। अभी 6 डिवीजन अंतर्गत सुर्खेत के दशरथपुर स्वैच्छिक अवकाश में जाय वाला मध्य 28 गोटे पूर्व लड़ाकू रकम बुझल नहि आयल छल। कार्तिक 15 गते से रकम वितरण के काज शुरू कयल गेल छल। नेपाल निगमक कार्यकारी अधिकृत सुरेश अग्रवाल गैस सिलेंडर की सहज आपूर्ति के लेल अघन 1 गते से बाजार में 2 किस्मक सिलेंडर लाओल जा रहल बतौने छलखिन। उपभोक्ता के लेल लाल आ व्यापारी के लेल नीला रंग के सिलेंडर बाजार में लाबऽ के तैयारी अंतिम चरण में पहुंचल अग्रवाल बतौने छलखिन। आइ दांग दुखरी में सतबड़िया में राप्ती गैस उद्योग के उद्घाटन कार्यक्रम में सहभागी होबऽ पहुंचल अग्रवाल 2 किस्मक गैस अलावा उपभोक्ता के राहत में विश्वास व्यक्त कयने छलखिन। सर्लाहीक भरतवा में आइ भेल एक दिनक निःशुल्क आंखि शिविर में 350 गोटे के आंखि परीक्षण कयल गेल अछि। सृजनात्मक सहयोगी सेवा समाज भरतवा शिविर के आयोजना केने अछि। शिविर में 350 गोटे के आंखि के रोगी सबके जांच करौने आ ओहि मध्य 50 गोटे में मोतियाबिंदु भेटल आयोजक संस्थाक अध्यक्ष बलदेव महतो जानकारी देने छलखिन। मोतियाबिंदु भेटल सबके आइए गौर आंखा अस्पताल रथट ल जबाक आ काल्हि निःशुल्क ऑपरेशन कयल जायत अध्यक्ष महतो बतौने छलखिन। शिविर में गौर आंखा अस्पतालक आंखि विशेषज्ञ सब रोगी सबके परीक्षण केने छल। एहि बीच रथट सदरमुकाम गौर में रहल दूटा मिठाई दुकान में आगि लगी भेला से लाखों मूल्य बराबर के क्षति भेल अछि। बीतल राति 10:30 बजे दिस गौर नगरपालिका वार्ड नंबर 9 स्थित किशोरी प्रसाद केसरी आ लक्ष्मी प्रसाद केसरी के मिठाई दुकान में आगि लगी भेला से लाखों मूल्य बराबर के क्षति भेल पीड़ित सब बतौलक अछि। किशोरी प्रसादक दुकान से शुरू भेल आगि पसरि के लक्ष्मी प्रसाद के दुकान में सेहो आगि लगी भेल स्थानीय वासी सब बतौने छल। नेपाली कांग्रेसक नेत्री सुजाता कोइराला सहमति विपरीत वर्तमान सरकार लाबऽ लागल बजेट नेपाली कांग्रेस स्वीकार नहि करत बतौने छलखिन। मोरंग के विराटनगर विमानस्थल में आइ भोर पत्रकार सब संग संक्षिप्त बातचीत करैत कोइराला एखनुका सरकार लाबऽ लागल बजेट विवाद रहित होबऽ नहि सकत बतौने छलखिन। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव सेहो सहमति में बजेट लाबऽ पड़बाक पर जोर देने बतबैत एखनुका विषय परिस्थिति में एकलौटी ढंग सँ बजेट लाओल जायत तऽ देश पैघ दुर्घटना में फंसत बतौने छलखिन। यह अवस्था रहत तऽ संविधान सभा के निर्वाचन नहि हैत आ संविधान सभा सेहो नहि बनत हुनक कहब छलनि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव दल सबके एकता सँ मात्र देश के नया संविधान भेटत बतौने छलखिन। गणेश मान सिंह तथा जन आंदोलनक शहीद स्मृति शांति प्रतिष्ठान आ राजधानी में कयने कार्यक्रम में यादव 62-63 जन आंदोलन के सहयात्री दल सबके एकता सँ मात्र देश नया संविधान पाओत बतौने छलखिन। संविधान सभा के विघटन के बाद देश में उत्पन्न संकट समाधान के लेल निर्वाचन उत्तम विकल्प रहलाक कारणे वो एहि पर जोर देने छलखिन। लोकतांत्रिक गणतंत्र के विकासक लेल निर्वाचन में जाय पड़त हुनक कहब छलनि। तेना नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला दल सब सहमति राजनीति के आगू नहि बढ़लाक कारणे विभिन्न आंदोलन से प्राप्त उपलब्धि समाप्त होके खतरा बढ़ल धारणा रखने छलखिन। देश में जारी संकट अंत्य के लेल सबके सहमति के वातावरण बनाव पड़बाक में वो जोर देने छलखिन। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल एकीकृत माओवादी के कारण लंबा समय धरि देश में संकट लंबा भेल आरोप लगौने छलखिन। शांति आ लोकतंत्र संस्थागत कर तथा संविधान निर्माणक विषय में एकीकृत नेकपा माओवादी सकारात्मक भूमिका निर्वाह कर नहि सकल वो बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के सहमति में लाबि कऽ देश के निकास देबऽ लेल आंदोलन के विकल्प नहि रहल खनाल के कहब छलनि। तहिना कांग्रेस महामंत्री तथा गणेश मान सिंहक पुत्र प्रकाश मान सिंह परिवर्तन के संस्थागत कर सबके महत्वपूर्ण भूमिका खेलऽ पड़त बतौने छलखिन। शांति आ विकासक लेल विज्ञान कहायवाला नाराक संग आइ 12 विश्व विज्ञान दिवस नेपाल में सेहो विविध कार्यक्रम मनाओल गेल। दिवस के अवसर में राजधानी के शांति वाटिका सँ प्रभात रैली कयल गेल छल। दिवस के अवसर में विज्ञान शाखा अनुसंधान आ विकास के जन स्तर धरि पहुंचाबय में सरोकार वाला सबक जोर देने छलखिन। नागरिक आन्दोलनक अगुवा एवं मानवाधिकार कर्मी डाक्टर मथुरा प्रसाद श्रेष्ठ जन आन्दोलन स्वर्ण पदक से सम्मानित भेला अछि। गणेश मान सिंह तथा जन आन्दोलन शहीद स्मृति शांति प्रतिष्ठान श्रेष्ठ के आइ एहि स्वर्ण पदक से सम्मान केने अछि। प्रतिष्ठानक दिस सँ आइ भोर राजधानी के शांति वाटिका में भेल समारोह में राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव श्रेष्ठ के सर्वमान्य नेता गणेश मान सिंह के 57वां जन्मजयंती एवं शहीद सबके याद में स्थापना कयल गेल पुरस्कार प्रदान केने छलखिन। 2007 सालक क्रांति सँ 2062-63 के लोकतंत्र स्थापना के लेल भेल आन्दोलन धरि उल्लेखनीय योगदान पहुंचाने श्रेष्ठ के एहन सम्मान प्रदान कयल गेल प्रतिष्ठान जनौलक अछि। डाक्टर श्रेष्ठ 2046 के जन आंदोलनक बाद गठित अंतरिम सरकार में स्वास्थ्य मंत्री रहल छलखिन। समारोह में राष्ट्रपति यादव गणेशमान सिंह के शालिक में माल्यार्पण करा के संगहि शहीद सब प्रति श्रद्धांजलि व्यक्त कयने छलखिन। पार्टी की योजना अनुसार कैदी सबके क्षेत्रीय कारागार में सुरंग खनि के भगने ज्वाला सिंह समूहक दाबी रहल अछि। क्षेत्रीय कारागार में रहल अपन कार्यकर्ता धीरेन्द्र यादव सहितक अन्य राज्य के अनेक झूठ मुद्दा लगाओल गेल। लंबा समय धरि कारागार सजाय तोकल गेलाक कारणे बाध्य भऽ सुरंग खनि के भगने तराई जनतांत्रिक मुक्ति पार्टी सुनसरी के इंचार्ज रघुवीर सिंह फोन मार्फत दाबी केने अछि। किछु वर्ष पहिने सिरहा में सेहो अपन पार्टी के योजना में कारागार फोड़ि कऽ 58 टा अपन कार्यकर्ता के भगावत सफल भेल सिंह दाबी केने छलखिन। क्षेत्रीय कारागार से सुरंग खनि कऽ भागत सफल अपन कार्यकर्ता सब धीरेन्द्र यादव, दिनेश यादव, विनायक यादव, सुभाष झा आ रमेश यादव पार्टी के संपर्क में आबि चुकल सिंह के दाबी छलनि। वो अपने सब 15 दिन पहिने योजना बनाकर अपने कार्यकर्ता के भगावत सफल केने बतौने छलखिन। ओ नेपाल सरकार अपन 5 गोटे कार्यकर्ता के भारतीय नागरिक कहि के आरोप लगौने रहितो सबके संग में नेपाली नागरिकता रहल बतौने छलखिन। तिहार आ छठि के बाद तराई के जिला सब में सशक्त गतिविधि के तीव्र करा के सेहो दाबी केने छलखिन। एम्हर सुरक्षा घेरा भीतर रहल क्षेत्रीय कारागार से 12 गोटे कैदी सब भगलाक बाद देशक अन्य कारागार में हाई अलर्ट कयल गेल अछि। कारागार व्यवस्थापन विभाग देशभक सब कारागार के जेलर के फोन का हाई अलर्ट में रहल निर्देशन देने उच्च सुरक्षा स्रोत जनौलक अछि। अब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। श्रीलंका के राजधानी कोलंबो स्थित एकटा कारागार में कैदी सुरक्षाकर्मी बीच भेल झड़प में पड़ि कऽ मृत्यु होवला सबक संख्या 27 पहुंचल अछि। कोलंबो में रहल वेलिकड़ा कारागार में भेल झड़प में अन्य 43 गोटे घायल भेल अछि। घायल मध्य 23 कैदी, अन्य 13 गोटे पुलिसकर्मी, 4 गोटे सुरक्षाकर्मी आ 1 जेल कर्मचारी रहल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 27 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। विपक्षी दल सब आइ आंदोलन के कार्यक्रम कराक घोषणा। क्रांति आ परिवर्तन के अभियान एखनो पूरा नहि भेल प्रधानमंत्री भट्टराई कहब। मधेसी पत्रकार समाजक जिला अधिवेशन सम्पन्न। माओवादी नेतृत्व के सरकार निरंकुश बने जा रहल एमाले सचिव पोखरेलक कहब। स्वैच्छिक अवकाश रुचने लड़ाकू सभक दोसर विस्तारक किस्ताक रकम वितरण काज आइ सम्पन्न आ सहज आपूर्ति के लेल अघन 1 गते सँ बाजार में 2 किसिमक सिलेंडर भेटत। एहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लिए सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।